नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरुआत में हेडलाइंस। सर्लाही में ट्रक के ठक्कर से 3 गोटे के मृत्यु। धनुषा में विद्युत प्राधिकरण के लापरवाही से 2 गोटे के जान गेल। आइ 12हम बलिदानी दिवस, विभिन्न स्थान में श्रद्धांजलि सभा कयल गेल। मधेश आंदोलन में शहीद भेल सभक परिवार के रोजगारी, 46 गोटे के नियुक्ति पत्रक डेमो देल गेल, 97 गोटे के राहत वितरण। अपना सबके राज्य सम्मान नहीं केने शहीद परिवारक उपराग, नेता सब अपन स्वार्थ पूरा करय लेल मात्र प्रयोग केने आरोप। आ सचिव ऊपर हाथ पात करय वाला मंत्री के कार्यवाही कयल जेबाक कांग्रेस नेता खाड़क मांग, नीक से जांच करय आग्रह। अब समाचार विस्तार से। सर्लाही में बस के ट्रक ठक्कर देला से 3 गोटे के जान गेल अछि। पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सर्लाही के ईश्वरपुर 12 बांके जंगल में रोकि कऽ राखल बस के आइ भोरे ट्रक ठक्कर देला से बस में सवार 2 आ ट्रक में सवार 1 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में 3 गोटे गंभीर घायल भेल अछि। झापा से काठमांडू जा रहल ना 4 ख 9754 नंबरक बस बिगड़ि कऽ रास्ता में रोकि कऽ राखल छल। ओहि दिशा से आबि रहल ना 5 ख 7129 नंबरक ट्रक पाछा से ठक्कर देने छल। दुर्घटना में मृत्यु होबला में सुलुबुलुन नगरपालिका 27 वर्षक गोविंद साउदेन, सुनसरी इटहरी उपमहानगरपालिका 16 रहनिहार 30 वर्षक विनीता राय आ ट्रक में सवार परसा बीरगंज महानगरपालिका 19 इनरवा के अंदाजी 35 वर्षक रहीम मियाँ रहल अछि। दुर्घटना में पड़ि घायल भेल के नुआकोट विदुर नगरपालिका वार्ड 13 के 35 वर्षक दावा तामाङ, बस चालक झापा के अर्जुनधारा नगरपालिका 6 के 35 वर्षक राजेंद्र खतिवड़ा आ बस सहचालक उदयपुर कटारी नगरपालिका 1 के 22 वर्षक दीपक अधिकारी रहल अछि। धनुषाक जनकपुर धाम में नेपाल विद्युत प्राधिकरण के लापरवाही से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। आइ जनकपुर धाम उपमहानगरपालिका 12 कुआरामपुर में पोल के सहारा लेल राखल तार में करेंट लागि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में मिथिला बिहारी नगरपालिका 34 वर्षक परमेश्वर मंडल आ सिरहा घर भऽ कऽ हाल जनकपुर कदम चौक रहैत आयल 31 वर्षक जगन्नाथ साह रहल अछि। करेंट लागि कऽ गंभीर घायल सूर्य नारायण शर्मा के अंचल अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। आइ 12हम बलिदानी दिवस। मधेश आंदोलन के पहिल शहीद रमेश महतो के लगायत शहीद सभक स्मरण में आइ बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। एहि अवसर में सिरहाक लहान में विशेष कार्यक्रम कयल गेल अछि। प्रदेश नंबर 2 के सरकार प्रथम शहीद महतो के बाबू रवि महतो के अध्यक्षता में बलिदानी दिवस कार्यक्रम कयलक अछि। मधेश आंदोलन के क्रम में जान गुमौने सबके परिवार के सरकार रोजगारी देलक अछि। बलिदान दिवस के अवसर राखि कऽ प्रदेश 2 सरकार 46 शहीद परिवार के नियुक्ति के डेमो प्रदान केलक अछि। कार्यक्रम में केंद्र सरकारक उप प्रधान एवं स्वास्थ्य मंत्री उपेंद्र यादव, प्रदेश 2 मुख्यमंत्री मोहम्मद लाल बाबू राउत सहित प्रदेशक मंत्री सब शहीद परिवार के नियुक्ति के डेमो वितरण केलक अछि। डेमो पौने 1 सप्ताह भीतर प्रदेश मंत्रालय में संपर्क करऽ पड़त, ओकर बाद नियुक्ति पत्र प्रदान कयल जायत। मिश्रक अनुसार प्रदेश भीतर 58 गोटे शहीद परिवार के तथ्यांक संकलन कयल गेल अछि, जाहिमे सँ 3 गोटे के घर में रोजगारी लेबऽ चाहबला केओ नहि अछि। सप्तरी के राजविराज 7 के शहीद दिलीप कुमार शाहक परिवार में, सप्तरी हनुमान नगर कंकालनी नगरपालिका 3 पोरताहा के शहीद रामकृष्ण राउतक परिवार में आ महोत्तरीक बर्दीवास नगरपालिका 8 के शहीद रामशिला मंडल परिवार में जागीर करऽवला केओ नहि भेल प्रदेश सरकार जनौलक अछि। 46 गोटे शहीदक परिवार के करार में नियुक्ति देबाक तैयारी प्रदेश सरकारक अछि। जागीर पाबऽवला शहीद परिवार में सप्तरी के 9 गोटे, सर्लाही के 7, रौतहट धनुषा के 6 6, परसा के 5, महोत्तरी के 3 गोटे आ 12 के 4 गोटे रहल अछि। मधेश आंदोलन बाद भेल चुनाव में निर्वाचित भेल शहीद परिवार के प्रदेश सरकार जागीर नहि देत। तहिना मधेश आंदोलन के क्रम में घायल भेल प्रदेश भीतर के 97 गोटे के राहत सेहो प्रदान कयल गेल अछि। प्रदेश सरकार 97 गोटे घायल के राहत स्वरूप रकम प्रदान केलक अछि। अवस्था देख कऽ 50,000 से 3 लाख धरि के चेक कार्यक्रम में वितरण कयल गेल अछि। कार्यक्रम में उप प्रधान तथा स्वास्थ्य मंत्री उपेंद्र यादव, मुख्यमंत्री राउत, भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री जितेंद्र सोनल, आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय यादव, उद्योग पर्यटन वन तथा वातावरण राज्य मंत्री सुरेश मंडल, सामाजिक विकास राज्य मंत्री अभिराम शर्मा लगायत सहभागी छल। तहिना बलिदानी दिवस के अवसर में शहीद सभक स्मरण करैत जनकपुर धाम में मधेशवादी दल सब अलग अलग स्थान में दीप प्रज्वलन कऽ कऽ शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण केलक अछि। 2063 साल माघ 5 गते के दिन मधेशक पहिल आंदोलन में शहादत प्राप्त केने मधेश आंदोलनक पहिल शहीद रमेश महतो लगायत के संपूर्ण वीर शहीद सभक स्मरण में फोरम नेपाल आ राजपा नेपाल अलग अलग कार्यक्रम केलक अछि। जनकपुर धामक रामानंद चौक में फोरम आ जनक चौक में राजपा दीप प्रज्वलन केलक अछि। रामानंद चौक में समाजवादी विद्यार्थी फोरम नेपालक जिला अध्यक्ष दीपेंद्र कापर, प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा सदस्य रामशिष यादव सहित बलराम कापर, विकास यादव, महेश राय लगायत के फोरम नेपालक संपूर्ण जिलाक नेता सबके उपस्थिति रहल छल। एम्हर जनक चौक में राजपाक जिला नेता सब ज्ञानेन्द्र झा ज्ञानू, नेता संजय सिंह सहित विद्यार्थी आ युवा नेता सबक उपस्थिति छल। ओ सब मधेश आंदोलन में शहादत प्राप्त केने वीर शहीद सबक सपना के केंद्रीय सरकार एखन धरि पूरा नहीं केने आरोप लगौलक अछि। मधेश आंदोलन शहीद सबक सपना पूरा नहीं होबऽ धरि अपना सबक लड़ाई जारी रहबाक सेहो ओ सब कहलक अछि। तहिना राजपाक किछु युवा नेता सबके आयोजना में जनकपुरधामक भानु चौक में सेहो बलिदान दिवस के अवसर में शहीद सबक योगदान में आधारित कवि गोष्ठी के आयोजना कयल गेल छल आ जानकी चौक में सुशील कर्ण सहितक स्थानीय युवा सब सेहो दीप प्रज्वलन कऽ शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण केलक अछि। एम्हर बलिदानी दिवस के अवसर में शहीद सबक बलिदानी के उच्च सम्मान स्वरूप नहीं करा कऽ नगरपालिका वार्ड नंबर 5 पूर्वाई टोल में स्वच्छ महिनावारी स्वच्छ नारी स्वास्थ्य सुरक्षा साझा जिम्मेवारी के नारा सहित गांधी इंटरनेशनल मिशन नेपाल आ सरस्वती युवा क्लब के सहकार्य में ग्रामीण महिला सबके सुरक्षित महिनावारी के विषय में तालीम के आयोजना केलक अछि। एहि बीच आइ बलिदानी दिवस के अवसर में जनकपुरधाम में रक्तदान कार्यक्रम कयल गेल अछि। मधेश आंदोलन के पहिल शहीद रमेश महतो लगायत के शहीद सबक स्मरण में जनकपुरधामक रामानंद चौक में रक्तदान कार्यक्रम कयल गेल अछि। राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल धनुषाक अध्यक्ष मंडलक सदस्य एवं विद्यार्थी नेता ज्ञान झा ज्ञानूक अध्यक्षता में भेल कार्यक्रम में युवा विद्यार्थी व्यापारी सहित रक्तदान केलक अछि। नेता झा पहिल शहीद रमेश महतो के शहादत संगे मधेश आंदोलन आगा बढ़ल आ देश में बहुत परिवर्तन आयल कहैत संपूर्ण शहीद सबक स्मरण में रक्तदान कार्यक्रम केने बतौलनि। कार्यक्रम में 55 पोका ब्लड संकलन भेल छल। कार्यक्रम में राजपाक नेता सब संजय सिंह, महिला नेत्री सब, युवा नेता सब, विद्यार्थी नेता सबक उपस्थिति छल। तहिना वीरगंज में सेहो बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। मधेश आंदोलनक शुरुआत में शहीद भेल रमेश महतो के याद में वीरगंज के घंटाघर में दीप प्रज्वलन कऽ श्रद्धांजलि अर्पण कयल गेल अछि। कार्यक्रम में विभिन्न दलक नेता, समाजसेवी, अधिकार कर्मी लगायत के उपस्थिति छल। कार्यक्रम में ओम प्रकाश सराफ, सुरेंद्र कुर्मी, समाजसेवी प्रकाश थारू, मुनि श्रीवास्तव लगायत के उपस्थिति छल। तहिना स्वतंत्र मधेश गठबंधन सेहो बलिदानी दिवस मनौलक अछि। गठबंधन सिरहाक नेतृत्व में नेता तथा कार्यकर्ता आइ लहान स्थित रमेश महतो शहीद सभक शालिक में श्रद्धांजलि तथा माल्यार्पण केलक अछि। श्रद्धांजलि बाद ओ सब लहान नगर परिक्रमा केने छल। विभिन्न स्थान से लहान में जमा भेल ओ सब लहानक विभिन्न स्थानक परिक्रमा पश्चात सुखीपुर पहुंचल छल। ओहि क्रम में ओ सब गठबंधनक संयोजक डॉक्टर सी के राउतक रिहाई के मांग समेत केलक। आइ 12म बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। 2063 साल माघ 5 गते सिरहाक लहान में माओवादी के गोली प्रहार से मृत्यु भेल विद्यार्थी रमेश महतो के याद में बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। महतोक हत्या बाद मधेश विद्रोह शुरू भेल छल। कोना कऽ शुरू भेल छल तऽ पहिल मधेश आंदोलन, एक रिपोर्ट। जनआन्दोलन 2062-63 बाद गठन भेल अंतरिम प्रतिनिधि सभा नेपालक अंतरिम संविधान 2063 घोषणा कयने छल। नेपालको अन्तरिम संविधान 2063 व्यवस्थापिका संसदबाट सर्वसम्मतिले अनुमोदन गरिएको घोषणा गर्दछु। मुदा अंतरिम संविधान संघीयता, समानता के अधिकार, जनसंख्या के अनुपात में निर्वाचन क्षेत्र, राज्य के निकाय सब में समानुपातिक सहभागिता सुनिश्चित नहीं केला के बाद मधेसी सब आक्रोशित बनल। ओहि समय में मधेसी जन अधिकार फोरम के नेतृत्व में 2063 साल माघ 1 गते काठमांडू के माइती घर मंडला में अंतरिम संविधानक प्रतिलिपि जराओल गेल। अंतरिम संविधान जराओल आरोप में फोरम अध्यक्ष उपेंद्र यादव सहितक टोली के प्रहरी गिरफ्तार केलक। पकड़ायल सबके रिहा कयल जबाक मांग करैत सिरहा के लहान में चक्का जाम कयल गेल। ओहि दिन चितवन में तत्कालीन नेकपा माओवादी के प्रशिक्षण कार्यक्रम सेहो छल। इहे कार्यक्रम में सहभागी हेबाक लेल राम कार्की, चंद्र प्रकाश खनाल, वासुदेव घिमरे, अरुण कुमार शाह अनिल, सियाराम ठाकुर सहितक माओवादी नेता तथा कार्यकर्ता सब चितवन जा रहल छल। सप्तरी दिस से आबि रहल ओ सब सवार गाड़ी के चक्का जाम कऽ रहल युवा सब लहान में रोकि देलक। एकर बाद शुरू भेल तनाव। इहे तनावक बीच माओवादी कार्यकर्ता सियाराम ठाकुर गोली प्रहार केलक आ 18 वर्षक विद्यार्थी रमेश महतो के लागल। महतो के मृत्यु मधेश आंदोलन के शुरुआत केलक। ई घटना सँ आगि में घी राखबाक जकाँ शांत लहान बाजार एकाएक तनावग्रस्त बनल आ प्रदर्शनकारी सब माओवादी चढ़ि कऽ आयल गाड़ी में आगि लगौनाइ के संगहि लहानक विभिन्न चौक में 14 टा सवारी साधन में अगिलगी कऽ ध्वस्त कऽ देलक। स्थिति के नियंत्रण में लेबऽ प्रशासन कर्फ्यू आदेश जारी केलक। लहान में सलकल आगि धीरे धीरे संपूर्ण मधेश में बढ़ऽ लागल। ओहि समय में 2 बेर भेल आंदोलन में 53 गोटे शहादत देने छल, मुदा 41 गोटे के मात्रे शहीद घोषणा कयल गेल। बर्दिया के जिलेराम यादव, बांके के कमल गिरी, मोहम्मद गुलजार खां, खोरे गुड़िया, कोयली कोरी, काशीराम हरिजन, तुलाराम तिवारी, रूपंदेही के चंद्रिका यादव, नवलपरासी के जगदीश पासी, परसा के दीपेंद्र शाह, बिरवल मुखिया आ महावीर शाह, बारा के शेख अब्दुल अशरफ, मजीद मोहम्मद मंसूर, सरलाही के संजय कुमार राय यादव, राम नारायण शाह, आसिफ अली मिकरानी, राम इकबाल राय आ दिनेश राय यादव, महोत्तरी के मोहम्मद कयूम दफाली, धनुषा के राजेश कुमार ठाकुर, शिवशंकर यादव, कारी ठाकुर, ब्रह्मदेव ठाकुर, सिरहा के रमेश महतो, बेचन यादव, विजय कुमार सहनी, मोहम्मद अनीस प्रमोद सदाय, राजेश कुमार ठाकुर, तहिना सप्तरी के लखन साफी, गुलटेन दास, रूपंदेही के हरि मेहता, श्याम सुंदर मेहता, बिस्कुट मिया, तहिना के मोरंग के राजकुमार कामत, सदानंद यादव, ततलू हेम्ब्रम, निर्मल राजवंशी, बेचन मिया, दीनदयाल मंडल के शहीद घोषणा कयल गेल। 12 गोटे के एखनो शहीद घोषणा नहि कयल गेल छै। 2064 साल माघ 2 गते से 26 गते धरि चलल पहिल मधेश आंदोलन में 43 गोटे शहादत देने छल। ओहि लगले सरकार आ मधेसी जन अधिकार फोरम संग 2064 साल भादो 13 गते 22 बुंदा के समझौता भेल छल, मुदा सरकार समझौता कार्यान्वयन नहि केला के बाद फेर मधेश आंदोलन भेल जे फागुन 1 गते से 16 गते धरि चलल। एकर बाद एहि आंदोलन में 10 गोटे शहादत देने छल। एकर बाद फेर 2064 साल फागुन 16 गते संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा संग 8 बुंदा के समझौता भेल छल। एना क समझौता करबाक मुदा कार्यान्वयन नहि करबाक राज्य के नियत के कारण 2072 साल साउन से फेर तेसर मधेश आंदोलन शुरू भेल, जाहिमे फेर 60 गोटे के जान के आहुति देबऽ पड़ल। शहीद सभक बलिदानी सँ संहिता, समानुपातिक समावेशिता सहितक किछु अधिकार पाबऽ मधेसी जनता सफल भेल छै, मुदा आ आओर अधिकारक लेल मधेसी जनता एखनो लड़ि रहल छै। मधेश आंदोलन में हजारों मधेसी अपांगता के जीवन बाँचि रहल छथि। शहीद परिवार सभक अवस्था सँ सब बेखबर छै। हुनक सभक अवस्था बारे अखन धरि ओतेक खोजबीन सेहो नहि भेल छै। शहीद परिवार सब बाँचबाक लेल संघर्ष कऽ रहल अछि। शहीद आ हुनक परिवार उचित सम्मान पाबऽ नहि सकल छै। शहीद आ हुनक परिवार के सम्मान आवश्यक छै। ओ सब सम्मान पौला के बाद मात्र मधेसी सभक बलिदानी पर सच्चा श्रद्धांजलि भऽ सकैया। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली। मधेश में बेर बेर क 3 बेर मधेश आंदोलन भऽ चुकल अछि। एहि 3 बेरक आंदोलन में 117 गोटे शहादत दऽ चुकल अछि। शहादत सँ मधेश आ मधेसी के बहुत किछु भेटल अछि, मुदा शहीद आ शहीद परिवार के एखनो न्याय के प्रतीक्षा में रहल अछि। एक रिपोर्ट। 2063 साल सँ 2072 सालक अवधि में भेल 3टा मधेश आंदोलन सँ सैकड़ों मधेसी शहादत आ हजारों मधेसी घायल भेल छल। एहि अवधिमे धियापुता, युवा, महिलासँ लऽ कऽ वृद्धके सेहो शहादत देबऽ पड़ल छल। 3 बेरक मधेश आन्दोलनके क्रममे पहिल मधेश आन्दोलन 2063 साल माघ 2 गतेसँ 26 गते धरि आ दोसर मधेश आन्दोलन 2064 साल फागुन 1 गतेसँ 16 गते धरि चलल छल, जाहिमे 54 गोटे शहादत देने छल। तहिना 2072 सालसँ तेसर मधेश आन्दोलन शुरू भेल छल, जे 2072 साल माघ 25 गते धरि चलल छल। तहिना 2072 साल साउनसँ तेसर मधेश आन्दोलन शुरू भेल छल, जे 2072 साल माघ 25 गते धरि चलल छल। तेसर मधेश आन्दोलनमे आन्दोलनकारी आ सुरक्षाकर्मीके 56 गोटेके मृत्यु भेल छल। ओतबे नहि, 2073 साल फागुन 23 गते सप्तरीके मलेठमे सुरक्षाकर्मीके गोलीसँ 5 गोटेके शहादत देबऽ पड़ल छल। तहिना आन्दोलनमे घायल भऽ इलाजक क्रममे पौरका साल 2 गोटेके मृत्यु भेल अछि। अखन धरिक आन्दोलनके क्रममे 117 गोटेके मृत्यु भऽ चुकल अछि। शहीद भेल सभक नामावली। मधेश आन्दोलन 2063-64 रमेश महतो, प्रमोद सदा, बेचन यादव, अनिश रायन, तल्लू हसदा हेमरन, सदानंद यादव, निर्मल राजवंशी, राजकुमार कामत, दीनदयाल मंडल, बेचन मियाँ, श्याम सुंदर मेहता, हरि मेहता, राम स्वरूप मेहता, अनिल ऋषिदेव, भगवती मंडल, बिस्कुट मियाँ, लखन साफी, जितेंद्र मणवैता, राजेश यादव, रामानंद मेहता, गुलटेन दास, छुतहरू मुखिया, भुल्की यादव, गंगा यादव, कारी ठाकुर, शिवशंकर यादव, ब्रह्मदेव ठाकुर, कयूम दफाली, आसिफ अली मिकरानी, दिनेश राय यादव, राम नारायण शाह, राम एकवाल राय, संजय कुमार राय, जीवधारी यादव, शेष अब्दुल अशरफ, मजीद मोहम्मद मंसूर, जमीर आलम, दिनेश शाह, महावीर शाह, बीरबल मुखिया, भगवती यादव, असलम पठान, चंद्रिका यादव, कोयली कोरी, खोरहे गोरिया, तुलाराम तिवारी, काशीराम हरिजन, माता प्रसाद वर्मा, गुलजार खां, कमल गिरी, जगदीश पासवान आ जिलेराम यादव। मधेश आन्दोलन 2072 एहि आन्दोलनमे 56 गोटेके मृत्यु भेल छल। राजीव राउत, दुर्गेश यादव, सुनील यादव, सुधीराम यादव, शैलेंद्र श्रीवास्तव, हरिबहादुर कुंवर, राजकिशोर ठाकुर, लक्ष्मण न्यौपाने एसएसपी, बलराम बिष्ट इंस्पेक्टर, केशवराज बोहरा इंस्पेक्टर, लोकेंद्र चंद प्रहरी जवान, लक्ष्मण खड़का प्रहरी जवान, राम बिहारी ठाकुर प्रहरी हवलदार, ललित साउद प्रहरी हवलदार, टेकेंद्र साउद वर्ष 2 बालक, चिंकू दगौरा थारू, दिलीप चौरसिया, धर्मराज सिंह, दीनानाथ शाह, भोला शाह, सोहन शाह कलवार, हिफाजत मियाँ, रामकृष्ण राउत, रोहन चौधरी, राम विवेक यादव, अमित कापड़, वीरेंद्र बिच्छा, थमन बहादुर बिक, सशस्त्र असय, रामशिला मंडल, गणेश चौधरी, नीतू यादव, संजय चौधरी, दिलीप यादव, चंदन पटेल 4 वर्षक बालक, रंजना छेत्री, राजकुमार बराई, बिंदु लाकौल, नंदनी पांडे, शत्रुघ्न पटेल, राम प्रदीप महतो धुनिया, आशीष राम भारतीय नागरिक, वीरेंद्र राम, नागेश्वर यादव, दिलीप शाह, शिवशंकर दास, मोहम्मद तरवेज आलम, शेख मरुद्दीन, महादेव ऋषिदेव, शिबू माझी, द्रौपदी देवी चौधरी आ नागेंद्र ठाकुर। मलेठ घटना 2073 एहि घटना में 5 गोटे के शहादत देबऽ पड़ल छल। संजन मेहता, पीताम्बर मंडल, आनंद शाह, वीरेंद्र महतो, इनरदेव यादव। तहिना 2074 साल में घायल 2 गोटे के मृत्यु भेल छल। ओहिमे छै रघु साफी आ दुखीलाल मेहता। एना कऽ अखन धरिक आंदोलन के क्रम में 117 गोटे के मृत्यु भऽ चुकल छै। एहि अवधि में 2063-64 के आंदोलन में घायल में से 12 गोटे के एखनो शहीद घोषणा नहीं कयल गेल छै। शहीद घोषणा भेल में से अधिकांश शहीद परिवार के 10 लाख क्षतिपूर्ति आ घायल सबके थोड़ बहुत इलाज खर्च तऽ भेटल, मुदा हुनका सबके ई राज्य से देल गेल घाव एखनो नहीं भरल छै। एहि अवधि में सैकड़ों मायक कोख उजड़ि गेल, कतेको महिला के सेनुर पोछायल। करिए। कतेको बाल बच्चा अनाथ भऽ गेल, कतेको घायल सब अशक्तता के कारण कष्टपूर्ण जीवन बाँचि रहल छै। एहि अवधिमे ने तऽ शहीद के न्याय भेटल, ने तऽ घायल के राज्यसँ देल गेल घाव भरल। हिनक परिवारक सदस्य के माथ आ छाती पर गोली प्रहार करऽवला सबके कार्रवाई तऽ दूरक बात छै, ओकरा सबके पहिचान समेत होबऽ नहि सकल छै। कम से कम माथ आ छाती में अनाहक में गोली दागऽ वाला सबके राज्य कानूनी दायरा में अनने रहते तऽ ई शहीद परिवार संतोषक सांस लेते। मुदा के सुनत हिनकर रोदन, के देखत हिनकर अश्रु। मधेश आंदोलन भाग 1 से 3 धैरक पटाक्षेप भऽ चुकल छै, मुदा नेपथ्यसँ आबि रहल हिनकर चित्कार पर सब मौन छै। राज्य मौन, आंदोलन के नेतृत्व केने दल सब मौन, हम अहाँ सब मौन, सब क्यों तऽ मौन छी। हाँ, बेर बेर भेल आंदोलन के शहीद सभक शहादतसँ मधेसी के बहुत किछु भेटल अछि। संहिता भेटल, मधेसी में जागरूकता आयल, अपन हक अधिकारक लेल आवाज उठेबाक हिम्मत भेटल, धोती कुर्ता आ गमछा के सम्मान भेटल। ओतबे नहि, आंदोलन के नेतृत्व केने दलक नेता सबके 100 सँ बेसी मंत्रालय चलेबाक अवसर भेटल, मधेश के दलक नेता सबके देश विदेश घुमबाक अवसर भेटल, अपन परिवार कर कुटुम्ब आ कार्यकर्ता के नौकरी लगेबाक पावर भेटल, अपन बेटा बेटी के छात्रवृत्ति में देश विदेश में अध्ययनक लेल मौका भेटल। 10 वर्ष अगाडि खियाल चप्पल लगौने नेता सबके काठमांडू में करोड़ों के घर खरीदबाक हैसियत भेटल। एहन किसिमक अनगिनत लाभ मधेश, मधेसी आ मधेश के दलक नेता सबके भेटल छै। हाँ, एकटा चीज एखनो नहि भेटल, शहीद आ शहीद परिवार के न्याय। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली। 2063 साल। एहि बीच राजपा नेपाल बलिदानी दिवस के अवसर में शहीद परिवार के सहयोगक लेल औपचारिक रूप में शहीद कल्याण कोषक स्थापना करबाक निर्णय केलक अछि। राजपाक अध्यक्ष मंडलक संयोजक राजेंद्र महतोक अध्यक्षता में आइ बैसल बैसार से विभिन्न 3टा निर्णय सब कयल गेल अछि। बैसार शहीद परिवार के सहयोगक लेल बलिदानी दिवस के अवसर में शहीद सभक सम्मान में शहीद कल्याण कोषक स्थापना करबाक निर्णय केलक अछि। संगहि चक्रीय प्रणाली अनुसार राजपाक नया संयोजक में अध्यक्ष मंडलक सदस्य महेंद्र राय यादव के चयन कयल गेल अछि आ माघ 16 गते पार्टीक केंद्रीय पर्यवेक्षक सबके उपस्थिति में जिला सभक सदर मुकाम में सदस्यता अभियानक समीक्षा बैसार करबाक निर्णय कयल गेल अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग। पहिल मधेश आंदोलन भेला 12 वर्ष पूरा भेल अछि। आंदोलन से संघीयता कार्यान्वयन में अयला पर शहीद परिवार में खुशी देखल गेलो पर ओ सब दुखी सेहो ओतबे अछि। मधेशक बड़का नेता सब शहादत के कुर्सी बनाकऽ सत्ता पौला पर अपना सबके व्यवस्था केने ओकर सभक उपराग रहल अछि। एहने उपराग कऽ रहल छै मधेश आंदोलनक पहिल शहीद रमेश महतो के my बाबू आ और शहीद परिवार सब। सिरहा से रामनारायण पंडितक रिपोर्ट। देश संहिता में गेल खुशी छी, ई कहि रहल छथि सिरहा नवराजपुर गाउँपालिका वडा नंबर 3 मझौरा के मधेश आंदोलनक पहिल शहीद रमेश महतो के my Rangiya Mahto. ओ इहो कहि रहल छथि अपन बेटा के शहादत से नेता सब सत्ता के कुर्सी में पहुँचलो पर अपना सबके व्यवस्था कऽ रहल छै। दुख कऽ कमा खटा के बेटा के पढ़बै छलै से समाज से पुछलो जे झूठे छी कि सचे छी। लोक खेतवा खरीद के कहली बेटा के पढ़ा देबै तऽ देश विदेश खटि के बेटा गुजर करत। किछो नहि नेता आरके कहै छै हाय हे 6 महीनामे कऽ देब, हे भोट हेतै मधेसी जीततै तऽ कऽ देब, मधेसके जीत राज हेतै तऽ कऽ देब। कहिया मधेसके राज हेतै नहि हेतै हमरा सबके देखबै। बलिदानी दिवस में बजा कऽ चद्दर ओढ़ेनाइ बाहेक नेता सब किछु नहि केने शहीद परिवार के देल गेल नौकरी समेत छिनल गेल रंगिया महतो के उपराग छै। स्मारक बनलै तऽ रुपैआ कते देलकऽ कते नहि लागल छलै, देलकै फिरता 25,000 के फिरता देलकै। 25,000 रुपैआ देलकै 1 लाखमे, आओर रुपैआ रखने छी। 1 लाख रुपैआ देने रहै, ताहिमे 25,000 देलकै। 25 देने छै। ताकै छै है नहि नेता आर, कथी कहबऽ नेता आरके। नेता आर तऽ अपन गोजी भरै छै आ भऽ गेलै। हमरा आरके के ताकतै घुरिके? परिवार सही परिवार सभा कन करै छै, तहन 5 गोटे माँगमे सब कनै छै, सब रोबै छै। एकटा चद्दरि धऽ दै छै आ विदा कऽ दै छै, भऽ गेल। जाइ छै 5 गोटेमे तऽ गाम पर हल्लो कहै छै, हँ रमेश मायके तते ढौआ देलकै, बापके एते ढौआ देलकै, रुपैआ देलकै, मेज पर बैठौने छै, ढौआ रुपैआ लऽ कऽ बैठौने छै, एहिना बैठल छै। एकटा चद्दरि ओढ़ा दै छै 1 सए वला आ विदा कऽ दै छै। जकर गेलै तकर गेलै। नेता आरके कथी बिगड़ै छै? किछो नहि बिगड़ै छै। नेता आरके अपन पेट भरलै, अपन बाल बच्चा कुर्सी पर बैठलै, अपना कुर्सी पर बैठलै, भऽ गेलै। केकरा सबके रोजगारी मिलल छै? ककरो नहि। ककरो नहि मिलल छै। कथी कथी कहब, ककरो नहि मिलल छै। अपन कमाइ जाइ छै, खाइ जाइ छै। तहिना शहीद रमेश महतो के भैया बालकृष्ण महतो भाई रमेश महतो ट्रस्टक नाम में करोड़ों रकम अयलो पर नेता सब गोलमाल कऽ रहल आरोप लगाबि रहल छथि। अपना के देल गेल नौकरी छीनल गेल आ पैसा सेहो नहि देने हुनक उपराग छै। ये राजकिशोर यादव जे छलैगा, वहाँके मंच पर कहने छलै 5,000 आदमीके बीचमे जेकि रमेश महतोके 2 गो भाय एकटाके जॉब देबै। कतऽ गेलै जॉब? अखन तक नहि देलकै। अश्रु खसबैत शहीद रमेश महतो के बाबू रवि महतो नेता अपन स्वार्थ पूर्ति करबाक लेल मात्र अपना सबके बलिदानी दिवसक दिन खोजैत आयल आरोप लगाबि रहल छै। वर्ष में एक दिन चद्दरि ओढ़ौला सँ पीड़ा कम नहि हेबाक हुनक कथन छै। ओहि दिनमे कहलकै बिजलीके बिल तक अहाँ आरके माफ रहतै। नहि दे कुछो नहि, अहाँ सुनके फ्री टिकट रहतै, जतऽ जेबै ततऽ जेतै। अहाँके जतऽ देश विदेश भरि गेल तऽ सब चीज अहाँके फ्रीमे जा सकै छी। अहाँ आरके कोनो चिन्ता नहि रहतै। अहाँ आरके देश विदेश खुलल छै, अहाँ आरके हर चीजके पठा देबै। अहाँके कोनो अथी नहि लगतै। अहाँके जतऽ घुरै फिरैके हैत ततऽ अहाँ सब घुरै फिरैके आजादी रहतै। लेकिन कहाँ किछो भेटलै अखनी तक? एते भऽ गेलै, अखनी तक कहाँ कोनो एलैए? शहीद प्रमाण नहि कोनो चीज बना कऽ पठा देलकैए। एम्हर सिरहा विष्णुपुर गाउँपालिका 1 लक्ष्मीपुरक शहीद राजेश ठाकुरक परिवारक पीड़ा रमेशक परिवारसँ कम नहि छै। शहीद राजेश ठाकुरक भाई मुकेश ठाकुर भैया के मृत्यु भेला बाद किछु साल धरि नेता सब आयल, मुदा आब केओ पूछपाछ करऽ नहि आबि रहल हुनक उपराग छै। नौकरी सोकरी नहीं है सर, झूठ के ककरो नहीं है। अभी तक कोनो ओहन फंड ले तऽ जानकारी नहीं रहले कि नौकरी है जा ओहन कोनो फंड अबे है जागीर सागिर के। तऽ जेना होइ ने शहीद फैमिली में से एक आदमी के कोई ओहन है तऽ करि सके नौकरी, तेहन नहीं है सर। अभी तक जानकारियो नहीं भेल गा आ कोनो था मतलब कोई अबे है पूछे ला तब ने कोनो समस्या की होइ है ओकरा घर में, तब ने मतलब ककरो बतायल जाइ छै। शहीद परिवार मात्र नहि, पहिल मधेश आंदोलन के घायल सभक अवस्था सेहो ओहने छै। पहिल मधेश आंदोलन में प्रहरी के पिटाई से घायल विष्णुपुर गाउँपालिका वडा नंबर 1 के शिवदयाल यादव इलाजक लेल 4 लाख खर्च कऽ चुकल, मुदा कोनो नेता देखऽ नहि आयल उपराग कऽ रहल छै। उपचार भेल ताहिके बादमे जे छै पैसा हम अपने अहाँके डील केली, उपचार खर्च जे छै पानि तानि चढ़ल ताहिके ढोआ हम अपने देली। ओ आंदोलन हमरे पर रहै, बिशनपुरा आंदोलन जैसे केलियै तऽ मेन हमही हम भूमिका हमही केने रहियै। आ से देखियौ अखन तक जे छै कोनो सुनवाइ नहि है, नहि कोनो एको बेर खोजो पुछार नहि करै है। मधेश मामला के जानकार महादेव शाह कहि रहल छथि, मधेश आंदोलन के शहीद आ घायल सभक कारण बहुत उपलब्धि हासिल भेल अछि, मुदा शहीद परिवार आ घायलक सम्मान में राज्य ओतेक काज करऽ नहि सकल छै। आज मधेसी शब्द, मधेस आन्दोलन यस्ता शब्दावलीहरूलाई जुन छ किनारा लगाइएको छ आफ्ना डकुमेन्टहरूबाट र मधेस पार्टी भनेर चिनिने यी पार्टीहरू आज सत्तामा गएपछि सत्तामा पुगिसक्दा जुन विधान अगाडि ल्याएका छन् त्यो हास्यास्पद लागेको छ, किनभने त्यसले मधेसको भावनालाई समेटेको छैन। 2063 साल माघ 5 गते सिरहा नवराजपुर गाउँपालिका वडा नम्बर 3 मझौड़ा के कक्षा 9 में अध्ययनरत 17 वर्षक किशोर रमेश महतो के शहादत प्राप्त केला बाद मधेस आंदोलन उत्कर्ष में पहुंचल छल। पहिल मधेस आंदोलन के क्रम में सिरहा के रमेश महतो, प्रमोद सदाय, बेचन यादव, विजय कुमार सहनी, मोहम्मद अनीस लगायत देश भरि क 54 गोटे मधेश मुक्तिके लेल बलिदानी देने छल। तहिना हजारों लोक तहिया घायल भेल छल। मुदा शहीद परिवार ने तऽ न्याय पाबऽ सकल, ने तऽ उचित सम्मान, ने तऽ राहत। अप्पन टेलीविजनक लेल सिरहासँ रामनारायण पंडितक रिपोर्ट। देश संहितामे गेल खुशी छी। पहिल मधेश आंदोलन में 54 गोटे शहादत देने छल। तहिया धनुषा में 4 गोटे बलिदान देने छल। ओहिमे से एक छला जनकपुर धामक 18 वर्षक राजेश ठाकुर। शहीद राजेशक परिवारक अवस्था केहन छै त संवाददाता राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। राजेश ठाकुर जी के ई घर जे देखै छी अपने सब, घर के अवस्था जे देख रहल छियै से एहन छै। ई जे छै से बहुत दयनीय अवस्थामे अपनेके जीवन यापन करि रहल छथिन हुनकर परिवार। एखन एहन सम्मान जे किसिमसँ भेटऽके चाही से सम्मान अहाँ सबके भेटल? कहाँ भेटै छै, नहि कतहु भेटै छै। नहि कतहु जे काम ताम करबऽ जाइ छै एखन चाहे कोन तऽ कोन हिसाबसँ मतलब होइ छै? ई कहै छै कि नहि ककरो जे अथी से एना शहीद परिवारसँ चाहे हम राजेश जी से कहने छी नगरपालिकामे हम माटियो मांगे गेलियै तऽ ना कहलियै, आ गाड़ियो पानियो ढोइ गेल रहै तऽ गाड़ीके कहलियै तऽ कहने छियै। हँ कहने छी, नाम कहि कऽ छी गेल। शहीदके परिवार छै। हँ राजेश। हँ राजेशके मम्मी हम माटी लेबऽ आयल छी पंटे। तऽ कथी कहलकै? तऽ कह झूठेके कहलकै आइ आइ आइ, 1 महीना दौड़ा लेलकै लेकिन नहि अथी केलकै नहि। दर्शक मित्र, ई जे देख रहल छी से एगो बहुत दुर्भाग्यपूर्ण अवस्था भऽ रहल छै। जे सहयोग एगो आम नागरिकके प्राप्त होबऽ चाही, चाहे नगरपालिकासँ जे सहयोग छै से सहयोग, चाहे कोनो अन्य निकायसँ जे छै सहयोग से सहयोग, एगो जे अपना भूमिके लेल जे प्राण दऽ देलकै जे आदमी, तिनका परिवार यदि कतहु जे इहो कहै छथिन जे हम शहीदके परिवार चाहे राजेशके माय छी, हम शहीद शहीद जे भेल छथिन ओहि राजेशके माय छी, ताहिके बावजूदो अपनेके कामके आइ काल्हि कऽ कऽ हुनका जे एगो प्राप्त होबऽवला सहयोग छै से सहयोग धरि अखन धरि नहि प्राप्त होबऽ सकल छै। शहीद जे अपन जानके जे कुर्बानी देलखिन ताहिके बदलामे जे अहाँके केहन बुझाइ महसूस जे ओ चीज सफल भेलै, ओहिके बदलामे किछु उपलब्धि भेलै? नहि भेलै। तऽ मतलब किछु एहन बात जे अहाँके दिलमे लागल हैत जे से कोनो बात कहि सकै छी अहाँ? दिलमे केना नहि लगै छै, जब भी आदमीके दुःख पड़ै तऽ बड़ा कुछ अथी होइ छै बहुत। आब नहि बचै। राकेश जीके माय एगो शहीदके मम्मी छथिन जे राजेश जी अपन एहि मिथिलाञ्चलके भूमिके लेल अपन मधेशके लेल जान दऽ देलखिन, ताहि मम्मीके आँखिके आँसू अपने सब चीज कहि गेलै, ज्यादा कुछ कहऽके जरूरी नहि छै। एगो शहीदके परिवारके जे अवस्था देखलियै, मायके आँखिके आँसू सब चीज कहि गेलै जे शहीद परिवारके जे किसिमसँ एगो सम्मान जते एगो सहयोग से हुनका सबके अखनो धरि जे हुनकर घरके अवस्था एतऽके अवस्था देख कऽ अपनेके मालूम चलि रहल छै। सहयोग सबके बारेमे तऽ बात केबे केलियै, ओ सबके मालूम है। जी जी नहीं, ओहि टाइम भरपूर सहयोग पूरा जनकपुर के जते अब हर समुदाय हर आदमी से सहयोग मिललै, हर कुछ मैं सब रंग के सहयोग। ये हम नहीं कहब महज। तकरा बाद अपने के दोसर आन्दोलन तेसर आन्दोलन के बाद हिनकर जे जे सम्मान मिलै छलै ओहो मिलनाइ बन्द भऽ गेलै। मानि लिअ देखै जे छलियै जीरो माइलमे जाके जाइ छै झण्डे ओहि फूले माला अबीर, चाहे मानि लेल जाय मेयर साहब जे पहिले मुजलिया गेलखिन, हम बात रखनहु रहियै तऽ कहलखिन जे कि रूटिंग बनाबऽमे गलती भऽ गेलै कि माने कोनो प्रकारके तऽ शहीद प्रति कोनो वस्तु नहि देख रहल छी। मधेश आंदोलनमे शहादत देबऽवला राजेश ठाकुर जीके पप्पा, हुनकासँ हमसब अखन बातचीत कऽ रहल छी। केहन अवस्था सब फेसिंग कऽ रहल छी अहाँ, चाहे कतहु काम गेली चाहे कतहु? तऽ आब जी आब ने आँखि है ने शरीर है, एकटा छुरा कैँची लेले छी तऽ अपने बोलली तऽ अहाँके डेरामे गेली, ओ बने बोललन तऽ हुनका डेरामे गेली, तऽ जे 25 रुपैआ 30 रुपैआ भऽ गेल। अच्छा एगो बात कहू, शुरूमे तऽ सहयोग केलकै लेकिन ओहिके बादमे कोइ भी आदमी ओहि किसिमसँ शुरूमे तऽ नया रहै छै तऽ हरेक आदमी आयल। खैर सहयोग क्लबसँ मिललै नहि तऽ 10 लाखके जगह सहित एक महला रहै, आ सहयोग मिललै तऽ एकटा एहै ऊपरसँ चदरा धऽ कऽ 2 महला। ई काम सब मात्र आ बचबीके बियाह केली बजराही, जलेश्वर बजराही। काम लए अहाँ कतहु जाइ छी चाहे कोनो काज होइ छै, बाहर निकलै छी अहाँके तऽ केहन मतलब रेस्पॉन्स केहन, की एगो सम्मान जते सम्मान केहन अहाँके बुझा रहल? हमरा बुझ रहबै सर, हमर बेटा छथिन आन्हर भऽ गेलै, बेटाके शौक हमरा सामने जरा देलक 0 माइल पर। न तऽ ओ बेटा रहती ने खराब ओते। अंकल तऽ एगो हम कोन रूपसँ अपनेके नहीं नहीं, एक मिनट रुक जाओ। हमरा वही माय जिंदा हो परकुली में, छोटका भाई के कुछ नहीं, परकुली में रहै माय के जरूरत। आ हमरा लेल जे नहि तऽ अपने सब छियै तऽ हमरा कथीके तकलीफ। राजेश जी के लेल ओहिके लेल तऽ हम तऽ ओकर पिता छियै। जेना अहाँ सब 0 माइल पर जरबा देनी ने तऽ ओकर मूर्ति बैठवा दियौ। सम्मान होबाक चाही। सम्मान जी, एकटा मधेशके शान रहै जे एकटा फलनाके भतीजा फलनाके बेटा। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ ई छल यऽ जे शहीद राजेश ठाकुर जी के घर पर अखन हमसब आयल छलियै। वास्तवमे शहीद जे अपना माटि पानिके लेल अपन जान दऽ देलकै, हुनकर परिवार सब वास्तव एते साल भऽ गेलै तऽ कोन अवस्थामे रहि रहल छथिन, हुनकर पारिवारिक अवस्था कथी छै आ हुनकर पारिवारिक अवस्था कथी छै आ कथी कथीमे जे छै से कोन कोन किसिमके हुनका सबके सहयोग भेटलनि, कतऽ कोन किसिमके व्यवहार भऽ रहल छनि, तऽ सब किछु बारेमे हमसब बातचीत केलियै। धनुषे में पहिल मधेश आंदोलन के क्रम में जनकपुर धाम वार्ड नंबर 14 मुजेलिया के कारी ठाकुर के सेहो शहादत देबऽ पड़ल छल। की छैक शहीद कारी ठाकुरक परिवारक अवस्था? राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। मधेश के पहिल आंदोलन में जे आदमी सब शहादत अपन जान के बलिदान देने रहथिन, तै आदमी सब में से 4 गो आदमी जे छै से अपना धनुषा जिला के, ओहिमे से एकटा जे छथिन कारी ठाकुर जी, मुजेलिया में हुनकर घर छै। आइ हमसब आबि गेल छी हुनका घर पर जानऽ के लेल जे वास्तवमे पारिवारिक केहन अवस्था छै, कोन अवस्थासँ परिवार गुजरि रहल छै। दर्शकवृन्द, तऽ बातचीत करऽ जा रहल छी कारी ठाकुर जी के परिवारसँ जे केना की अथी अवस्था छै, की केना अवस्था केहन छै? केहन बहुत घर बहुत हमसब अथी छी, चलि गेलियै, हमरा सबके दुःख पड़ि गेलै बुझलियै। ई ओते साल बीत गेलै आब। ओते साल बीत गेलै, हमरा सबके कोनो नौकरी धरा देबै, कहाँ कतहुके उपाय है। हमर बेटा छओ प्राणीके खर्चा है, ओहि दर दोकान खोलले, ओहिसँ गुजर गुजरान करै है। के सब घर में और के सब? 6 आदमी। 6 आदमी। हाँ। ताहिमे एगो अहाँ भेली? हाँ, एगो बेटा भेल, एगो पुतोहु भेल, 3 गो पोता पोती। 3 गो पोता पोती। हाँ हाँ। कोनो सहयोग? नहि, कहाँ कोनो सहयोग नहि। कहै नहि कहै छै, कहलखिन नौकरी चाकरी तऽ कहाँ अखनी तक लए देलकै नहि। आब एके बेरमे अथी भेल अथी से नहि कोनो कथु नहि होइ छै। कागजो पत्र लेले ओहि अथीमे जनकपुरमे तऽ कहलखिन तऽ लेलही, अभी नहि कोनो नौकरी उकरीके नहि कोनो उपाय भेलै। आओर कोइ कोइ सहयोग, कोनो किसिमके बाहरी सहयोग एलै कि नहि? हाँ हाँ, एक बेर एक बेर तऽ शुरुएमे 10-10 लाख रुपया देने। हाँ, एक बेर, हाँ एक बेर 25,000। 25,000 देने। हाँ। तऽ ई घर सब मतलब पहिले हे बना लेने छलै? नहि, वएह 10 लाख मिललै ने तऽ वही लऽके बनेलियै। आरो कर्जा पड़ि गेल तऽ खेत बेचलियै 15 धूर खेत बेचली तऽ कर्जा से 6 प्राणीके खर्चा से चलते, ओहि कर्जा सत्ते के खर्चा चलते। हुनकर जे स्वभाव जे कहबै तऽ कोन किसिमके रहै? हुनका कारी ठाकुर जी के बारेमे बहुत चीज लोकके नहि मालूम हेतै, से कोनो एहन बात? हाँ, नहि, बड़ बढ़िआँ स्वभाव रहलै, आदमी रहलै बड़ बढ़िआँ, केहनो के हँसा दै रहलै आदमी, बड़ चिकन, बड़ बोली व्यवहारके, बड़ सोहबगर। लेकिन आब हमरे लेखे सिर पर रहे दुख कलेश बिसाइके, की कहू बौआ, हमरा सबके जुआनेमे कोन दशा भगवान कऽ देलकै। तऽ आब अखन जे कोनो एगो दिलके एहन बात हेतै जे अहाँ कहऽ चाहैत होइ जे सब दिलके बात इएह कहै छियै, हमरा बौआके जागृत दऽ दऽ, एहिसँ खुशनामा करियै, ढौओ देतै, आ देतै ओ देतै, कहाँ कतहु देलकै। ई हमर पाछूसँ ने कहीं नेता सब जितलियै तऽ 50 लाखके अथी होतै, तऽ कहाँ कतहु ओ सब नहि देलकै। तऽ आब जागृत दैए कि कथी कागज पत्र ले ले है अथीमे, हाँ वही राजधानी ने भेलियै ताहिमे, तऽ अभी नहि नौकरी उकरी नहि देलकै। दर्शक तऽ बात कऽ रहल छी कारी ठाकुर जी के जे पोता हेथिन हुनकासँ। कथी नाम है बुआ? विशाल कुमार ठाकुर। क्या क्लास में पढ़ै छियै? 9 में। अहाँके याद है कुछ बाबा के? हल्का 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 याद है, बढ़िया रहलै बाबा। कथी नाम छै? विक्रम ठाकुर। विक्रम ठाकुर। दर्शक मित्र, कारी ठाकुर जी के जे पोती हथिन उनका से पूछै छी, बौआ कथी नाम छै? मनीषा कुमार ठाकुर। मनीषा ठाकुर। तऽ कते अथी पढ़ै छियै, क्या क्लास में? 5 क्लास। 5 क्लास में पढ़े। हाँ, कोन स्कूल में? सरकारी। सरकारी में। कारी ठाकुर जी के जे भाई, अपने भैया, बड़ा भाई, हाँ, कारी ठाकुर जी के बड़ा भाई से हमसब बातचीत कर रहल छी। उनका बारे में अपने तो देख रहल छी, पहिलुको बात अपने के अवगति? पहिन के घर मुजलिया में है, 14 नंबर वार्ड में, सोर खेत में वही सैलून खोलने छलै, वहीसँ ओहि आन्दोलनमे भेलै, ओहिमे आन्दोलनमे भेलै ने, हमर भाय जाइ रहै खाना खाए सैलूनमे सँ, ई स्टाफके छोड़ि देलकै आ ओ खाना खाए जाइ रहै तऽ रस्तेमे ओकरा पकड़ि लेलकै आ गुप कऽ देलकै, मारिके धऽ देने रहै पहाड़मे, खेतमे मारिके धऽ देने रहै, तऽ आरे कातमे राखि देने रहै। एतने बात है। दर्शक में तऽ ई कारी ठाकुर जी के जे पुतोहु हेथिन उनका से हमसब बातचीत कर रहल छी। दीदी, परिवार के केहन अवस्था छै अखन? बहुते अथी है, तो दू ढुआ काम करे, दू ढुआ कमाई तो ओइसे नून तेल चलबी है। के मतलब सहयोग, बाहरी सहयोग जे किसिम से होबऽ चाही, जेहन तेहन सपोर्ट से अभी कथो नहीं भेलै। एके बाजी देलकै से उहे 25,000 देलकै, एक बाजी भऽ गेलै, कथो नहीं देलकै। से मन में लागल है जे एगो ये कि हमरा घरवाला के नौकरी उकरी दे, उहे चाहै छी। एगो बात उठल छलै बहुत जे शहीद परिवार के कोनो बेटा के चाहे उनकर जे भी छै काम करऽ लायक ओकरा एगो नौकरी देबै, तऽ एगो नौकरी कोनो जॉब के व्यवस्था। आदरणीय दर्शकवृंद, तऽ ई जे देखलियै से मधेश के पहिल आंदोलन में जे शहीद भेने रहथिन अपना सबके ई धनुषा के मुख्य 4 आदमी में से एक आदमी कारी ठाकुर जी जे मुजलिया 14 नंबर वार्ड में हुनकर घर छनि, ओतऽ आबि कऽ हुनका परिवार सबके अवस्था की छै से परिवार के अवस्था देखलियै। ताहिके बादमे कोन कोन किसिमके सहयोग हुनका सबके भेटलनि आ पारिवारिक वर्तमान अवस्था कथी छै सेहो हमसब देखलियै। तऽ एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज के संग हम राजेश झराज, अपन टीवी जनकपुर। बुधदिन 12म बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। मधेश आंदोलनक पहिल शहीद रमेश महतो के याद में हरेक वर्ष माघ 5 में बलिदान दिवस मनाओल जाइत अछि। एहि विषय में सर्वसाधारण से पूछने छलहुँ, शहीद सभक पूरा सपना कतेक पूरा भेल? अहाँके बात जहिनाक तहिना। नेपाली कांग्रेस सचिव ऊपर हाथपात केने प्रदेश नंबर 2 के आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय यादव के कार्यवाही कयल जेबाक मांग केलक अछि। धनुषा आयल नेपाली कांग्रेसक प्रमुख सचेतक बालकृष्ण खाँड कर्मचारी गलती केला से विधि अनुसार कार्यवाही कयल जेबा में मंत्री से झापड़ प्रहार भेनाइ निंदनीय रहल कहैत मंत्री ऊपर कड़ा कार्यवाही के मांग केलनि। अब अब कर्मचारीहरूले गल्ती गर्यो भने विधि अनुसार कानुनमा जे प्रबन्ध छ कानुनी कारवाही गर्नुपर्दछ। र अहिले नेपाल अब यो जनताको नेपाल, सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रको नेपाल, त्यहाँले कसैले पनि कसैलाई चाहिँ नि झापड हान्न पाइँदैन। 2 नम्बर प्रदेशको सरकारका मन्त्रीजीले सचिवलाई रक्षा मंत्री समेत रहल नेता खाड़ एहि घटनाक खोजबीन में सुरक्षा निकाय के सेहो सहभागिता कराओल जेबाक आ आवश्यक पड़ला पर संसदीय जांच समिति सेहो गठन कयल जेबाक मांग केलनि। एहि बीच नेता खाड़क उपस्थिति में लक्ष्मीनिया गांवपालिका में गरीब विपन्न के विभिन्न संस्था सभक सहयोग में गरम कंबल वितरण कयल गेल छल। जनयुद्ध कालक लेखक, कवि आ पत्रकारक संगहि नेपाली प्रगतिवादी साहित्य के सुप्रसिद्ध कवि मानल गेल कृष्णसेन इच्छुक के दीर्घ कविता मैथिली भाषा में अनुवाद कयल गेल अछि। साहित्यकार एवं वामपंथी राजनीतिज्ञ रोशन जनकपुरी मैथिली में अनुवाद क इच्छुक के दीर्घ कविता के बंदी आ चंद्रागिरी नामक पुस्तक के रूप में सार्वजनिक केलनि अछि। एहि पुस्तक के आई एक समारोह के बीच जनकपुर धाम में साहित्यकार सब विमोचन केलनि अछि। देश में रहल गरीबी, नकली प्रजातंत्र, पीड़ा, ओहि विरुद्धक लड़ाई, आशा आ उपलब्धि के विषय में इच्छुक आकर्षक तरीका से प्रस्तुत केने साहित्य के जनकपुरी मैथिली भाषा में सार्वजनिक केलनि अछि। कृष्णसेन इच्छुक एकटा कहू जे जनयुद्ध कालके एकटा लेखक रहे, एकटा कवि रहे, पत्रकार रहे। ओहि समय एकटा जनयुद्ध जनादेश पत्रिका भी ओकर संपादक रहे। तो ओ विभिन्न स्थापित कवि छै नेपालके, प्रगतिवादी साहित्यके बहुत बड़का छै। हुनकर बंदिया चंद्रागिरी छै। वस्तुतः जे छै हुनकर यातना जे महेंद्र पुलिस क्लब में पुलिस सब द्वारा हुनकर हत्या कर देल गेल यातना। इच्छुक सांस्कृतिक प्रतिष्ठान काठमांडू के आयोजना में भेल कार्यक्रम में साहित्यकार सब तत्कालीन समय में इच्छुक से अपन साहित्यिक रचना मार्फत उठौने विषय सब आ ओहि के औचित्य के विषय में प्रकाश पारने सब। के जै तल से इच्छुक के कविता झरल छै वही तल पर ल जायब कतेक पैघ चुनौती छै। सिर्फ एकटा ओ शब्द के बात नहि छै। अहाँ जे बिगजी करब जे कहबै, बिगजी होबे नहि करै छै हिनका। हमरा ओहिठाम महुअक होइ छै से होबे नहि करै छै। हिनका ओहिठाम जे माहुर चटबै छै नेपालीमे, मधेशमे माहुर चटेबे नहि करै छै। ओहिमे जे नेपालीमे रहतै माहुर चटा के चटाउने बेहुली जस्ती, तऽ से हमसब की कहबै ओकरा जे माहुर चटबऽके तऽ माहुरके मान होइ छै जर मैथिलीमे अर्थे के अनर्थ भऽ जेतै। तऽ शब्दावलीके भिन्नता छै। ये समाज है, एहि वर्गीय समाज के अहाँके वर्गविहीन समाज में अर्थात वर्गीय समानता के लेल जाधरि हमसब संघर्ष नहीं करब ताधरि अहाँके वर्गविहीन समाज के हमसब निर्माण नहीं कर सकै छी। संघर्षे एकटा अहाँके हमरा सबके माध्यम है। ओहि माध्यम के मार्फत हमसब जे है से वर्गविहीन समाज के निर्माण कर सकै छी। संहिता बनल असल में अब ठीक से पहचान के लेल, पहचान के आधार पर सहायता बोध के लेल एहि बात के बहुत गंभीरता से लेबाक चाही, बुझक चाही, बुझाक चाही। आइ राजनीतिक वृत्त में बहुते बात उठे छै, संसारिक वृत्त में बहुते बात के उल्टाई पोराई। अंत में हेडलाइंस एक बेर फिर से। सरलाही में ट्रक के ठक्कर से 3 गोटे की मृत्यु। धनसा में विद्युत प्राधिकरण के लापरवाही से 2 गोटे की जान गेल। आई 12 बलिदानी दिवस, विभिन्न स्थान में श्रद्धांजलि सभा कयल गेल। मधेश आंदोलन में शहीद भेल सभक परिवार के रोजगारी, 46 गोटे के नियुक्ति पत्रक डेमो देल गेल, 97 गोटे के राहत वितरण। अपना सबके राज्य सम्मान नहीं केने शहीद परिवारक उपराग, नेता सब अपन स्वार्थ पूरा करऽ लेल मात्र प्रयोग केने आरोप। आ सचिव ऊपर हाथपात करऽ वाला मंत्री के कार्यवाही कयल जेबाक कांग्रेस नेता खाड़क मांग, नीक से जांच कर आग्रह। बेस त अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रहिए अपन टेलीविजन। नमस्कार।